यो बारिश हो रहा है और बारिश में इतना तेजी से बारिश हुआ है कि मछली सब तालाब से और देखते हैं ऊपर में आ गया है। और ये हैं रमेश जी और ये पकड़ रहे हैं। देखिए पकड़ लिए, पकड़ लिए, पकड़ लिए। क्या गो पकड़ लिए हन? 3 गो। 3 गो एखन तक में पकड़ ले लिए। वाह, सब माछ ऊपर चल ले हन ना? देख सके छी। देखिए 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 कैसे ही माछ को पकड़ते हैं। देखिए बिल्कुल माछ सब अब तालाब से पोखरी से एकदम निकल ऊपर रहा। आ गया है, निकल रहा है। कौन माछ छियै यो? ई त छियै रुदल माछ। रुदल माछ मतलब? चेंगा माछ, चेंगा माछ। चेंगा छियै ई, चेंगा। चेंगा माछ देखै छियै 3 गो। कहाँ अहाँ कहाँ जा रहल छियै? माछे पकड़ै ला। माछे पकड़ऽ जाइ छियै की? देख सकै छी, देख सकै छी अहाँ सब बारिश में एके गो आइ भरि दिन माछ पकड़नाइ चलि रहल छै। देख सकै छियै। आइ हम सब माछे पकड़ै के योजना बनेने। योजना बनेने छथिन ई माछ पकड़ै के। देखै छियै बारिश में कोनो काज यदि नहि हुए तऽ जते गोटे वीडियो देखब सब आदमी के कहब चलि आउ हमर गाँव शिवराम, माछ सब पोखरिसँ रोड पर चलि एलै हन। आउ और अहूँ सब बेच कऽ लऽ जाउ। यौ कनि रुकि जाउ यौ, यौ रमेश जी कनि देखैयौ, पूरा माछ देखैयौ। देखियौ देख रहल छियै पूरा पकड़ि लै छथिन हाथेसँ। अहूँ सब आउ आ पकड़ि कऽ लऽ जाउ। कते माछ पकड़लियै एखन तक? हम तऽ पकड़लियै करीब 3 किलो। एतऽ रखने छियै की? हँ। कनि देखाउ ने। अथीमे छै। देख, देख, देखबै छी कतेक माछ पकड़ि लेलखिन आइ। कनि देखैयौ रे, बाल्टीन पहिले देखाउ ने। कतऽ कतऽ रखने छै? ओ। नहि, नहि, छै वहाँ छै बान्हल। छै, छै, छै। जतबी छै कनि पन्नी खोलि दियौ तऽ। देखियौ अहाँ सब, देखियौ कतेक माछ छै। देखियौ, देखियौ पोख, आरो बाप रो बाप, देख सकै छी अहाँ सब। देखियौ ई तमाम माछ आइ